हेतै साथी सब, फिर से हम ज्ञानेंद्र चौधरी अहाँ सबके बीचमे परमेश्वरके वचन से लेके चल आयल छी। आशा करै छी साथी सब, हमसब के वचन से कुछ हमसब देखबै। और आइ अहाँ सबके बीचमे हम वचन लेके आयल छी, एगो लकवा मारल व्यक्तिके प्रभु यीशु मसीह ठीक कलकै ओहिके सम्बन्धमे, यानी कि पक्षघाती लागल व्यक्तिके प्रभु यीशु मसीह केना ठीक कलकै कह के ओहिके बारेमे हम अहाँ सबके बीचमे आइ धर्मशास्त्र बाइबल से लेके आ गेल छी। वचनमे हमसब पढ़ै छी शास्त्र साथी सब कि प्रभु यीशु मसीह जब कफरनहूममे अलै और एगो आदमी के घर में बैठ के प्रचार करैत रहे, बहुत लोग सब बैठ के यीशु के वचन सुनैत रहे। बहुत लोग सब घर में एतेक लोग सब रहे वचन सुने वाला कि एक तनको भी जगह कहूँ खाली न रहे। सब आदमी सब यीशु के वचन ध्यान पूर्वक सुनैत रहे। वही बीच में एक आदमी पक्षाघात जेना जकरा कहै छै लकवा मारल, तऽ लकवा मारल आदमी के एगो बिछौना पर, एगो चौकी पर, एगो खटिया पर हमसब देखै छी चार आदमी मिलके लेके अबै छै। और लकवा मारल आदमी के अवस्था केहन है साथी सब, हमनी और अहाँके मालूमे है। उ सब कुछ दूसरा के भर पर करै छै। ओ टॉयलेट न जा सकैया, ओ पेशाब करे न जा सकैया, सब कुछ ओ कथी करैया तऽ लकवा मारल व्यक्ति बेडे पर करै छै। ई हम और अहाँ अपना गाँव घरमे देखले होबै साथी सब। ओ दोसरा के सहारा से जिए वाला व्यक्ति होइ छै लकवा मारल व्यक्ति। तऽ चार आदमी कथी करै छै, यीशु के बारे में सुनले रहै छै और चार आदमी मिलके ओहि लकवा मारल व्यक्ति के एगो खटिया पर ले आके और जहाँ प्रभु यीशु मसीह प्रचार करैत रहै छै ओहि जगह ले अबै छै। लेकिन देखी छै बहुत सारे लोग सब है, एकदम भीड़ है। यीशु के सामने में जाना ओहि सबके बड़ी मुश्किल लाग रहल है। ई सब की करै छै साथी सब, जहाँ यीशु मसीह बैठ के सिखबैत रहै छै ओहि जगह के ऊपरी के जेन छत होइ, घर के छाना होइ छै, उ कथी करै छै तऽ उघार दै छै, खोल दै छै और वही लकवा मारल व्यक्ति के खटिया समेत यीशु के अगाडि रख दै छै। ओकरा बाद जब यीशु मसीह देखै छै तऽ एगो बात कहै छै, उ सबके विश्वास के तारीफ करै छै और कथी कहै छै, यीशु कहै छै कि तोहर ए लकवा मरल व्यक्ति, तोहर पाप के क्षमा भए गेलै। एकदम कनि वचन के ध्यान से गौर लगा के सुनू, तकर ध्यान दुई वचन पर साथी सब। यीशु मसीह कथी कहै छै ओहि पक्षघात लागल व्यक्ति के, लकवा मारल व्यक्ति के, कि ए बेटा तोहर पाप क्षमा भऽ गेलै। सुनबै, उ लकवा मारल व्यक्ति पाप क्षमा के लागी यीशु के सामने में ना आयल रहलै। उ आयल रहलै यही लागी कि हमरा जो लकवा मारल रोग है एहि रोग से हम निमन भऽ जाइ कह के, चंगाई पा लेबी कह के, ओहि उद्देश्य से, ओहि हेतु से ओहि उ चार गो व्यक्ति ओहि लकवा मारल व्यक्ति के लेके अबै छै। लेकिन साथी सब, जब ई बात सुनै छी ओहि के भी शास्त्री सब, फरीसी सब, तऽ ओ सब मन में विचार करे लगी छै, ई केहन प्रकार के आदमी है, ई केहन बात बोलै छै, ई कहै छै कि तोर पाप क्षमा भए गेलै। पाप तऽ केवल परमेश्वर मात्र क्षमा कर सकैया, बाकी बात कोनो आदमी क्षमा न कर सकैया। हाँ, सही बात है साथी सब, आदमी सबके पाप केवल परमेश्वर ही क्षमा करे सकै छै। संसार में कोनो भी व्यक्ति केकरो पाप क्षमा न कर सकै छै। साथी सब, हम सब देखै छियै ई बात सही बात है। साँचो में संसार में कोनो भी व्यक्ति केकरो पाप क्षमा न करे सकै छै। केवल ईश्वर ही, परमेश्वर ही आदमी के पाप के क्षमा करे सकै छै। साथी सब, शास्त्री सब, फरीसी सब जे बात बोलित रहलै सही बोलित रहलै, लेकिन ओहि सबके मालूम न रहलै कि यीशु मसीह कौन है। ओहि सबके मालूम न रहलै। साथी सब, प्रभु यीशु मसीह तुरंत ओहि सबके हृदय के विचार जान गेलै कि प्रभु यीशु मसीह हृदय के बात जाने वाला अंतर्यामी परमेश्वर है। साथी सब, अइबा भी शास्त्री सबके हृदय के बात यीशु मसीह जान गेलै और प्रभु यीशु मसीह ओकरा से पूछी छै कि अहाँ सब मन में एहन प्रकार के विचार कैला कर रहल छी? अहाँ सब केहन प्रकार के बहस अपना मन में कर रहल छी? लेकिन कोन बात कहे में ठीक होतै एहि व्यक्ति के कि उठ तो अपन खटिया उठो और जो अपना घरे, कहे में ठीक है कि तोहर पाप क्षमा हो गेलै, उ कहे में ठीक है? सुनो है साथी सब, प्रभु यीशु मसीह ओकरा कहै छै कि एहि पृथ्वी में, एहि संसार में हमरा पाप, आदमी सबके पाप के क्षमा करे के अधिकार है कह के। ई बात प्रभु यीशु मसीह ओहि बात जते भी जमा भेल लोक सब रहे ओहि सबके सुनावे ला चाहलक। पाप क्षमा करे के केवल अधिकार प्रभु यीशु मसीह के पास है। और प्रभु यीशु मसीह ओहि लकवा मारल व्यक्ति के कथी कहलक? ए बेटा, तू अपन खटिया उठो और जो अपना घरे। हम सब देखै छी कि तुरंत ओ आदमी जे बरसों बरसों से लकवा मारल रहलै, ओ दोसरा के सहारा में जीवन के जीत रहलै, तुरंत ओ व्यक्ति कथी करै छै तऽ अपना पैर पर ठड़ा हो जाइ छै और अपन खटिया के उठा लै छै और चले लगै छै। ओहि बाबी जतेक भी लोक सब रहैया सभे आदमी आश्चर्यजनक हो जाइ छै, आश्चर्यचकित हो जाइ छै। सब आदमी अचम्म माने लगै छै और परमेश्वर के महिमा करै छै। एहि साथी सब, अहाँके हम कहै लए चाहै छी कि ई संसार में प्रभु यीशु मसीह हुनकर अधिकार पाप के ऊपर भी है। यदि हम सब प्रभु यीशु मसीह के सामने में जबै और उनका से क्षमा मंगबै तो प्रभु यीशु मसीह आई हमनी और अहाँ सभे जना के पाप के क्षमा करे वाला ऊ परमेश्वर है। साथी सब, इतने मात्र न, ऊ रोग और बीमार के भी चंगा करे वाला परमेश्वर है। यदि हम सब उनका पास जबै तो प्रभु हमनी और अहाँ के क्षमा कर देते। वही के लागी हमनी और अहाँ के जीवन में एगो चीज के आवश्यकता पड़ै छै, जेकरा कहै छै विश्वास। साथी सब, यदि हम और अहाँ मसीह पर, यीशु प्रभु पर विश्वास करबै तऽ जेना ई लकवा मारल व्यक्ति के पाप क्षमा भए गेलै, एकर बीमार से ऊ छुटकारा पा लेलकै, ओहने प्रकार से प्रभु यीशु मसीह भी हमनी और अहाँ के पाप के क्षमा कर देतै और हमनी और अहाँ के रोग और बीमार से भी प्रभु छुटकारा कर देतै। बस एहि के लागि यीशु पर हमनी और अहाँ के विश्वास करे के जरूरत है। साथी सब, हेतै, बहुत बहुत अहाँ सबके धन्यवाद। अहाँ सब अपन समय निकाल के ई धर्मशास्त्र बाइबल से जे वचन सुनली, ओहिके निमित्त धन्यवाद दै छी और हम ज्ञानेन्द्र चौधरी अहाँ सबके नमस्कार प्रणाम करित आई के लागि हम अहाँ से विदा मांगै छी। नमस्कार।